सब गोटाके नमस्कार, सुप्रभात। आइ दिनांक 2 मार्च। ई जे लोकेशन छै, वाटसन इसकुलके सामने शिव शक्ति हीरो के करिश्माके लॉन्चिंग भेलै हँ। 210 सीसीमे गाड़ी छै आओर 179, 1,79,000 रुपैआ एक्स शोरूम प्राइस छै। प्लस अहाँके सिक्स गो गियर छै, तऽ लॉयल्टी एक्सचेंज ऑफर सेहो छै, ऑफरमे सेहो छै। आओर प्लस शिक्षक शिक्षिकाके लेल ऑफर यऽ, जे शिक्षक शिक्षिका अहाँके 1 मार्चसँ लए कऽ 30 अप्रील तक कोनो भी गाड़ी लै छथिन, हुनका 1500 रुपैआसँ लए कऽ 4000 तक डिस्काउंट भेटत। देखू हमर रिपोर्ट। गुड मॉर्निंग, सब गोटाके गोर लगै छी। नमस्कार, जय मिथिला, जय बिहार, जय समाज। हमरा हाथमे एगो लेटर यऽ। लेटर के बारे में हम डिस्कस करब। अहाँके लोकेशन हम बता दी कि अहाँके हीरो के शोरूम पर हम खरीद छी, शक्ति हीरो, जे पूरा अहाँके हीरो के अहाँके एजेंसी के छी। ग्राउंड रिपोर्ट में हमर लोकेशन यऽ और ई जे लोकेशन छै अहाँके वाटसन हाई, मधुबनी जिला। यदि यहाँ से अबैत हैत, जे भी छी बाहरके दूर दराजमे, तऽ मधुबनी जिला यदि आयब हम मुख्यालय से, तऽ थाना मोड़ से अहाँके जखने अहाँके पंडौल दिसन रास्तामे लगभग 200 मीटर के बाद आई रोड पर देना था, वाटसन स्कूल के सामने ही लोकेशन। एहिठमा आबै के लोकेशन ई है कि एहिठमा एगो गाड़ी के अहाँके ऑप्शन मिले हँ। ई हम स्लाइड में अहाँके चलि रहल है, नीचू वाला स्लाइड में चलि रहल है और फोटो वाला। ई गाड़ी के मॉडल छै करिश्मा छै, जे न्यू लॉन्च छै। काफी हाई छै, 210 सीसी गाड़ी छै, सिक्स गियर छै। अखन हमरा सब हमरो जे गाड़ी ओ जते भी एहि स्टाइलमे छै, पल्सर वगैरह जे भी छै, यामाहा वगैरह के कोनो भी कंपनी के, हीरो के हो या होंडा के हो, तऽ 5 गियर तक अप्रोक्सी मार्केट में अवेलेबल छै। लेकिन हीरो जे छै फर्स्ट टाइम हमरा से लागि रहल 210 सीसी में जे बाइक लॉन्च केलखिन हँ और जे भी अहाँके सिक्स गियर छै। सबसे खासियत एहिमे हम इएह फोकस कए रहल छी जे सिक्स गियर छै आ काफी लुकिंग गुड छै। अहाँके कहि सकै छियै ब्लैक अखन सामने अवेलेबल यऽ, बाकी जे हमरा से बात भेल हँ तऽ मालूम पड़ल दूगो कलर आओर छै। और विशेष बात, 210 सीसी छै और कॉस्ट लगभग एक्स शोरूम पर छै 179, 1,79,000 ऑन the road पड़ै छै, एक्स शोरूम प्राइस छै। तऽ काफी देख सकै छियै, युवा वर्ग के लेल काफी खासियत छै। सबसँ बड़ा हम कहबे करू, अपन बाइक में सिक्स गियर मॉडलिंग छै, तीन गो कलर छै। यदि अहाँ चाहै छी 150 से ऊपर के रेंज में लै के लेल, तऽ अहाँ आराम से संपर्क शुरू कऽ सकै छी शक्ति हीरो में। और प्लस एगो और ऑफर छै। ऑफर हमरा सबके अभी जे भी शिक्षक प्लस शिक्षिका, जे भी टीआर 2, टीआर 3, हमसब ऑलरेडी हमर लोकेशन रहते छै शिक्षा विभाग, हेल्थ डिपार्टमेंट साथ, तऽ शिक्षा विभाग से हमसब लेते रहै छी। नया नया बहाली वगैरह होइ छै। जे भी शिक्षक शिक्षिका बाहर से एलथि हँ, यदि हुनका पास बाइक नहि छनि, स्कूटी नहि छनि, चाहै छथि जे एहिठमा रहि कऽ अपन जे सरकारके नियम अनुसार नौकर छथि, वर्किंग के हुनका बाइकके जरूरत होइ छनि, तऽ कोनो भी तरहके अहाँ यदि बाइक लेबै एहिठमा एसपी पैसा लिया छै, तऽ 1500 रुपैआके कैश डिस्काउंट छै। प्लस जे छै से अहाँके ग्लैमरो मॉडलमे कोनो भी तरहके स्कूटी लै छियै। प्लस अहाँके शादी विवाहके लगनके टाइम छै, सरस्वती पूजा बीतल हँ, अखन जे होली अबै वला छै, एहि उपलक्ष्यमे जे लगन विवाहके टाइम छै, तऽ ओहो मे यदि अहाँ लै छियै, कोनो भी गाड़ी लै छियै, तऽ ब्रांडेड हेलमेट अहाँके भेटत। सङ्गे सङ्गे अहाँके एसेसरीज जे छै से बढ़िआँ क्वालिटीमे एसेसरी भेटत। तऽ अहाँ सबके अगर शादी बियाहके टाइम छै, सर पर अहाँके महाशिवरात्रि छै आ सर पर अहाँके होलियो अबै वला छै, ओहि उपलक्ष्यमे यदि अहाँ चाहै छी अहाँके परिवारमे कोनो भी तरहके टू व्हीलर बाइकके यदि आवश्यकता हुए, खास करके अहाँ कहबे केलहुँ जे हमरा साइडमे चलि रहल यऽ, करिश्माके मॉडल यऽ, 210 सीसी गाड़ी छै, सिक्स गियरमे छै और बाकी शिक्षक शिक्षिकाके लेल ऑफर यऽ। यदि अहाँ लै छियै, ई जे ऑफर छै अहाँके ओ बता दियौ हम अहाँके, 1 मार्चसँ लए कऽ अहाँके 30 अप्रील 2024 तक ई ऑफर छै। यदि अहाँ लै छियै तऽ 1500 से लए कऽ 3000, 4000 तक अहाँके स्पेशल डिस्काउंट, स्पेशल फॉर शिक्षक प्लस शिक्षिका। ओहिमे नियुक्ति पत्र, अहाँके जे डॉक्यूमेंट आनैके जरूरत पड़त, ओहिमे हम कहि दै छी, अहाँके नोट कऽ लेब: नियुक्ति पत्र, I card, सेवा प्रस्तुतिका पुस्तिका, जे अहाँ जतऽ ज्वाइनिंग केने हैब ओतुका सेवा पुस्तिका कहै छै, I card आ नियुक्ति पत्र, एहि दस्तावेजके सङ्गे ई आबी आर ई ऑफरके लाभ उठाबी। धन्यवाद। हमर नाम मनीष झा भऽ गेलै। अहाँ देखैत रहू, हमर लोकेशन शिव शक्ति मोटर्समे रहए, जे गुआसन स्कूलके सामने छै, मेन रोडमे। जय हिन्द। सब गोटाके प्रणाम करै छी, गोर लगै छी। धन्यवाद। जय मिथिला, जय समाज, जय हिन्द, जय भारत। कुछ बेनिफिट है, जो कि 1500 से लेकर के 4000 रुपया तक का है। अच्छा, हर एक गाड़ी पे 1500 से 4000 डिस्काउंट है शिक्षक शिक्षिका के लिए? हाँ, नहीं, हाँ, उसमें जो है कैटेगरीज है। जी। जैसे कि स्प्लेंडर और पैशन प्रो है, तो उसमें हम लोग जो है एच एफ है, 100 है, एच एफ डिलक्स है, तो उसमें जो है हम लोग 1500 का दे रहे हैं, जबकि 125 सीसी में जो ग्लैमर या सुपर है, उसमें 3000 का और उसके बाद जो है प्रीमियम गाड़ी जो है, उसमें जो है हम लोग 4000 का दे रहे हैं। साथ ही हम जो है जो उसमें कुछ जो है अपने तरफ से भी जो है सो एसेसरीज जो है फ्री में दे रहे हैं। और यह जो है सो सिलसिला जो है गवर्नमेंट टीचर के लिए ही नहीं है। यह कोई सामान्य अगर कस्टमर भी हमारे पास आते हैं, तो उनके लिए भी जो है अलग से हमारा जो है एक ऑफर है, जिसमें कि हम कस्टमर को जो है उसके माने एवरेज में जो देख करके उनको जो है सो लाभान्वित करने का कोशिश कर रहे हैं। साथ ही जो हमारा भी जो है करिश्मा एक्सएम आर जो आया है, यह जो है युवा पीढ़ी के लिए एक माने गेम चेंजर्स होगा, क्योंकि यह गाड़ी तो देखने में जो खूबसूरत तो है ही, साथ ही ये जो है रोड पर जो है इसका ग्रिप जो है बहुत ही अच्छा है। हवा का दबाव को जो है सहने के लिए जो है इसका जो वाइजर जो है अप एंड डाउन होकर के अपने आप को एडजस्ट करता है। साथ ही 6 गियर का जो है यह गाड़ी है। यह गाड़ी लुक के साथ साथ माने चलाने पर भी लगता है कि हम कोई गाड़ी चला रहे हैं। और यह गाड़ी जो है कोई भी अगर देखता है तो उसको लगता है कि यह गाड़ी हमारा भी होता तो अच्छा होता। थोड़ी महंगी गाड़ी जरूर है लेकिन अच्छी गाड़ी है। और हम जो है यही माने हमारा भावना है कि इस शिव शक्ति के तरफ से, शिव शक्ति हीरो के तरफ से जो ऑफर चल रहा है, जो कि मार्च का महीना है, इसमें अधिक से अधिक लोग लाभान्वित हो, और इसलिए जो है तरह तरह का स्कीम लेकर के हम लोग अपने शहर में आए हुए हैं। और इस तरह से हम ग्राहक को चाहेंगे कि अधिक से अधिक लाभान्वित हो सके और हमारा जो गाड़ी जो है अधिक से अधिक लोगों के पास जाए। ठीक है सर। धन्यवाद। धन्यवाद सर। तो अहाँ सब देखबे केलहुँ, सर अपन पूरा बात कहलखिन, अपन टीम संगे एहिमे लागल छथिन। और खास करके ई लोकेशन जे छै से कहबे केलहुँ हमसब, जेना निचुलको क्लिप में चलि रहल यऽ, शिव शक्ति हीरो वाटसन के सामने यदि अहाँ मधुबनी जिला आबै छी, जिला मुख्यालय से मात्र 100 मीटर के बाद रोड के दहिना साइड में लोकेशन छै। और अखन लगन के टाइम छै तऽ अहाँके कहबे केलथि जे हमरा दिसन से एज ए लड़की पक्ष के जे भी विवाहिता छथिन, अविवाहिता, हुनका परिवार के कुछ सहूलियत होबे, ओहिके लेल एसेसरीज वगैरह, हेलमेट वगैरह फ्री में छै सीनियर क्वालिटी के। संगे संगे शिक्षक प्लस शिक्षिका के लेल कहबे केलखिन जे 1 मार्च से लए कऽ 30/4/2024 तक जे ऑफर छै 1500 से लए कऽ 4000 तक कोटेशन में छै गाड़ी बाइक, ओ फ्री में भेटत। ओहिके लेल अहाँके नियुक्ति पत्र, आधार कार्ड प्लस अहाँके जे भी सेवा पुस्तिका छै ओ लए कऽ अहाँ आउ। जेनाकि हमसब कहि रहल छी मुख्य में सब गोटाके जरूर अहाँ सब आबी और सब गोटाके इएह गप कहब कि अहाँ सब यदि लै छी और हीरो के गाड़ी के यदि पसंद छी तऽ एक बेर सेवा के मौका दियौ। खास करके युवा के लेल जे कहलखिन हँ हीरो करिश्मा एक्समा 210 सीसी जे पहिलुक बेर हमरा लगैया जे 6 गियर में गाड़ी लॉन्च भेलै हँ हीरो के तरफ से और 210 सीसी में। और अहूँ सब यदि एज ए युवा चेहरा अहाँ सब पसंद करै छी 150 सीसी से ऊपर यदि पसंद में यऽ तऽ 210 सीसी में अहाँके हीरो करिश्मा जरूर आउ और ई अहाँके ऑफर के फायदा जरूर उठाबी। धन्यवाद, सब गोटा के प्रणाम, नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय समाज, धन्यवाद।